नमस्कार, प्रणाम सबटा के। हम बबीता झा, मैथिली महिला मंच में अहाँ सबके स्वागत करै छी। मैथिली महिला मंच के साप्ताहिक परिचर्चा में एक बेर फेर से हम सब उपस्थित भेलहुँ हेँ। मैथिली महिला मंच जयपुर में एकटा छोट सन मैथिलानी सबके संस्था छै। एहि संस्था के हमसब मैथिलानी सब लए छोट छोट कार्य करै छी, जाहिमे हमसब समय समय पर हुनकर स्वास्थ्य के स्वास्थ्य परिचर्चा और हमसब समय समय पर छोट छोट आयोजन करैत रहै छी ऑफलाइन और ऑनलाइन। आइ हमरा सब संगे जुड़लखिन हैं हमरा सबके विदुषी दीपा मिश्रा जी। नमस्कार दीपा नमस्कार। जी, अहाँके स्वागत अछि। नमस्कार नमस्कार। अहाँ अपन एते अमूल्य समय निकालू हमरा सब लेल, ओहि लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अहूँके धन्यवाद। हालाँकि अहाँके परिचय के कोनो अति आवश्यक नहि अछि, अहाँके बहुत बढ़िया सब लोक चिन्है छथिन, लेकिन तखनो हम चाहब अहाँ एक छोट सन परिचय अहाँ अपन अवश्य दी। आ हमर नाम छी दीपा मिश्र। जी जी। हमर जन्म भेल अछि सरिसब पाही मधुबनीमे। जी। हमर मूल ग्राम वएह छी आर एखन हम उज्जैनमे रहि रहल छी। एहि सङ्गे शुरूमे हम शिक्षणमे छलहुँ, लेकिन पिछला 3-4 सालसँ हम पूरा पूरी लेखनमे आबि गेलहुँ हेँ। लेखनके सङ्गे हम मैथिली लए एकटा पत्रिका निकालै छी जकर नाम छी वाची, आर ओकरो सम्पादक छी। और एखन हमसब बच्चा लए एकटा नया मैगजीन शुरू केलहुँ हेँ जकर नाम अछि बजर बट्टू। जी। आ अखन थोड़ेक पोथी हमर लिखल अछि, थोड़ेक पोथी हमर सम्पादित कयल अछि, और विशेष अहाँ ओहिमे देनहिए देने छलियै परिचयमे। बिल्कुल। तऽ बहुत बढ़िया। सएह बहुत धन्यवाद। अपन मिथिला लेल एतेक बड़का काज कऽ रहल छी, ई बहुत बड़का बात छै। ओना आइ अखन अजुका टाइम पर जे मैथिल बाजे में लोक सब हिचकाबै छथिन, अहाँ ओहिमे पूरा अपन एकटा लिखित ओहिमे काज कऽ रहल छी, ई बहुत बड़का बात छै। धन्यवाद। हँ, तऽ एकटा तऽ सबसँ पहिने तऽ हम ई जानऽ चाहब अहाँके कि अहाँ अहाँ जेना अखन बतेलियै कि अहाँ स्कूल में टीचर छलहुँ हेँ। जी। टीचर से अचानक से एक कथाकार बने के भूमिका केना अहाँके भेटल? हँ, एकर पाछू एकटा कारण छै। हम हमर पति छथि स्टेट बैंक ऑफ इंडिया मे, अच्छा। और हमर सबके हरदम ट्रांसफर होइत रहैया। तऽ आर लिखै वला काज छै जे हमर पूरा परिवार साहित्यिक परिवार अछि, तऽ बच्चे से कलम पकड़ा गेल छलए। आ विषय सेहो हमर अंग्रेजीए छलए, साहित्येसँ जुड़ल छलै। तऽ कहै लए एकटा नाटकीय घटना छै, लेकिन हमर जीवनके ओ मोड़ दऽ देलक। हम क्लास नाइन्थ के एकटा चैप्टर पढ़बै छलियै, रॉबर्ट फ्रॉस्ट के पोएम छै द रोड not taken. तऽ ओहिमे छै जे कि एकटा आदमी ने दूटा रास्ता ओकरा छै और ओ पाथ चुनै छै जाय लए जेम्हर कि बेसी लोक नहि चलल छै, जेम्हर कम लोक गेल छै। हमरा दिमागमे आयल जे हम एतऽ की कऽ रहल छी, हम बच्चा सबके पढ़ा रहल छी, ठीक छै, लेकिन की हम अपना लए सही कऽ रहल छी? हमर जे की कहै छै, एकटा सबके अपन एकटा लक्ष्य होइ छै, जीवन के एकटा लक्ष्य होइ छै। ठीक छै, हम 15 सालसँ हम शिक्षणमे छी, हम बच्चाके पढ़बै छी, हमरा बहुत नीक लगै छलै टीचिंग, लेकिन हमरा ओहि दिन भेल जे हम कहीं अपना प्रति तऽ नहि अनुदार छी, कहीं हम अपन भीतरके तऽ नहि मारि रहल छी। ओहि बीचमे हम लिखनाइ शुरू केने रहियै अर्यमा उपन्यास मैथिलीके। तऽ हम सोचलहुँ जे नहि, एकरा हमरा पूरा करबाक अछि और एकरा दू नाव के सवारी कोइ नहि कऽ सकै छै। सही बात छै। दुनू टा सम्भव नहि छलै। तऽ हम टीचिंगसँ ओकरा छोड़ि देलियै और तकर बाद हम पूरा पूरी हम लेखनमे लागि गेलहुँ। नहि तऽ तऽ वएह अहाँ फर्स्ट एकटा टर्निंग पॉइंट छलै हमर लाइफ के। हँ बिल्कुल, ई तऽ देखियौ एकटा होइ छै कि कोनो ने कोनो एकटा विचारधारा आदमी के बिल्कुल चेंज कऽ दै छै, से वाला बात छै। हँ तऽ जी। फर्स्ट अहाँ लिखलियै अपन पहिल, अहाँके मैथिली मे लिखने रहियै या हिन्दियो मे अहाँ स्टार्ट करलियै? नहि, हिन्दीमे पहिल जे लिखलियै हिन्दीमे धूप की और खुलती खिड़की, ओ हमर पहिल कविता संग्रह छलए। आर ओहि समयमे अरेमा सेहो आयल मैथिलीमे। अरेमा उपन्यास छलै, तऽ पहिल उपन्यास छलै जाहिमे हम कनि मनि चित्र सङ्गे ओकरा मनने रहियै। तऽ ई दूटा हमर पहिल अछि, मैथिलीमे अरेमा और हिन्दीमे धूप की और खुलती खिड़की। पहिल अहाँके 2020 मे बुझाइए अहाँ लिखने छलियै? हँ, बस बस, हँ, एकदम सही। यहाँ बच्चो सबके मैगजीन अहाँ अपन साहित्य वगैरह में इंटरेस्ट राखे छी, ओहू में अहाँ लिखने छी। एकटा सुगबी के बारे में हम पढ़लहुँ अहाँके बहुत। हँ हँ, सुगबी। आ सुगबी हमर असगरके नहि अछि, सुगबीके हम सम्पादित केने छियै। आर हम एकटा जखन कोरोना छलै तऽ ताहि बीचमे एकटा समूह बनौने रहियै लॉकडाउनके बीचमे, नव मिथिला नव मैथिली, फेसबुक पर छलै। तऽ काफी ओहिमे हमरा संगे जुड़लथि आर बहुत गोटा लिखनाइ शुरू केलनि, ओहि समयसँ लिखनाइ शुरू केलथि महिला सब, महिला पुरुष सब। तऽ बच्चा लए हमरा पहिनेसँ होइ छलै जे बाल साहित्यमे किछु काज करी। हम महाराष्ट्रामे रहै छलियै, 9 साल मुम्बईमे रहलियै, तऽ हमर अपन बच्चा सब मराठी पढ़ै छलै, मराठीके ओकर सबके किताब ढेर छलै, लेकिन एकोटा मैथिली किताब नहि छलै हमर बच्चा लए। तऽ तहिएसँ हमरा मोनमे होइ छलै जे हमर भाषामे हेबाक चाही। हम एहि पर एकटा ओ प्रश्न पूछऽ चाहै छलियै अहाँ से, जेना आइ के जमाने अजुका बच्चा सब तऽ मैथिली तऽ बाजनाइ बहुत दूर के बात छै, लिखनाइ पढ़नाइ के रहितो अहाँ बच्चा सब लए लिखलियै से केना सोचलियै कि भाई जे बच्चा सब मैथिली बाजै नहि छथिन घर में प्रॉपर तरीका से, ओ पढ़थिन केना ओकरा? नहि, हम अपन हमर बच्चा सब मैथिलीए बजलक। आर दोसर बात छै जे हमर दुनू बच्चा एखन IIT मे अछि, आर ओकरा सबके जे हम पढ़बै छलियै ने तऽ हम देखै छलियै जखन ओकरा हम कोनो चीजमे दिक्कत होइ छलै तऽ ओकरा मैथिलीमे बुझबै छलियै, ओ सब तुरन्त बुझि लै छलै। ई हमर टीचिंग के एकटा पैटर्न छलै जे